सब्सक्राइब कीजिए और बेल आइकन को हिट करना मत भूलिएगा ताकि सारे वीडियो रिलेटेड लेटेस्ट अपडेट्स आपको मिल सकें। सभी को मेरा सादर प्रणाम और मधुश्रावणी की ढेर सारी बधाइयाँ। आज सातम दिन की गौरी की तपस्या की कथा मैथिली में सुनते हैं। गौरी काम दहन आ महादेवक व्यवहार देखि डरा गेलखिन। हुनका कतहु चैन नहि भेटल। सदैव शिव शिव रटत रहथिन। एहि बीच हुनका नारद मुनिसँ भेंट भेलखिन। ओ महादेवकेँ प्राप्त करबाक उपाय पुछलखिन तऽ नारद कहलथिन, बिना तपस्याक महादेवक दर्शन भेनाइ कठिन अछि। हुनका केवल तपस्यासँ प्राप्त कय सकैत छी। तखन सखी सब महारानी मैनाकेँ सब बात कहलथिन। मैना गौरीकेँ बजाय कऽ कहलथिन, अपनहि घरमे सब देवता छथिन। एहन सुकुमारी शरीरसँ वनमे तपस्या कयलासँ बड़ कष्ट होयत। ते हेतु हमर विचार छै जे घरहिमे तपस्या करू। मुदा गौरीकेँ ई बात नहि जँचल। बिना महादेवके तपस्यासँ हुनका चैन नहि भेटैत छल। गौरीके दुख देखि माय मैना बहुत चिन्तित भेलाह। अन्तमे गौरीकेँ जंगल जाय तपस्या करबाक आज्ञा दऽ देलखिन। गौरी अपना माय बापके प्रणाम कय सखी सभक संग वन दिश विदा भेलखिन। ओ पटोर आ गहना खोलि कृष्णाजिन आ बलकल पहिरि लेलखिन आ गौरी शिखर नामक चोटी पर गेलखिन। फल फूलसँ लदल मनोरम स्थानकेँ देखि ओ ओकरा साफ कय तपस्याक वेदी बनाओल। ओहि पर बैसि ओ कठिन तपस्या आरम्भ कऽ देलखिन। गर्मी मासमे चारू कात धुनी लगा कऽ एक सूर्य दिश ताकि कऽ तपस्या करथिन। बरसातमे बिना अढ़वला स्थानके तप करथिन आ जाड़ा मासमे जलमे ठाढ़ भए तपस्या करथिन। जे तपस्या ऋषि मुनिगणसँ भी पार नहि लागल अछि से तपस्या एकटा सुकुमारी कन्याकेँ करैत देखि मुनि लोकनि हुनका दर्शन करबाक आबय लगलाह। सभ हुनका प्रशंसा करय लगलाह। ओहि आश्रमक अद्भुत हाल छल। ओतय गाय सिंह एकहि घाटमे पानि पीबैत छल। गौरीक तपस्याक प्रतापसँ कैलाश आ गौरी शिखरमे कोनो अन्तर नहि रहल। गौरीसँ प्रभावित भए ऋषि मुनिगण सभ नारद संग महादेवक ओतय गेलाह। हुनका सभ विनम्र भए कहलखिन, हे महादेव! गौरी तहन एहन तपस्या करैत छनि जे ऋषि मुनिगण सब भी पार नहि लागत। ई तपस्या न आइ तकले कोनो कयलक आ न आगू कोनो करत। आबहु अपने हुनका पर प्रसन्न भए हमरा लोकनिक काज करू। महादेव कहलखिन, गौरी अपन तपस्या से हमरा प्रसन्न कऽ देलखिन। आब हुनकर मनोरथ पूर्ति हम करब। अहाँ लोकनि जाइत जाउ। अहाँ सभक काज अन्यासे भए जाएत। महादेव बूढ़ बाबाजीके रूप धरि कऽ गौरीके तपस्या स्थान पर गेलखिन। बाबाजीके रूपमे देखि गौरी हुनकर स्वागत सत्कार केलखिन। बाबाजी प्रसन्न भए हुनका पुछलखिन जे कोनो तरहक विघ्न बाधा तऽ नहि अछि? इहो पुछलखिन जे कोन कामनासँ एतेक पैघ तपस्या करैत छी? गौरी अपने तऽ किछु उत्तर नहि देलखिन। अपन सखीके इशारा केलखिन। ओ सखी सब हुनका कहलखिन कि हमर सखी महादेवसँ विवाह करबाक कामनासँ तपस्या कए रहल अछि। जहिये ई तपस्या शुरू केलखिन तहिये आश्रममे फल फूल लगौलखिन आ सब गाछ बढ़िया फूल फल दऽ रहल अछि। उहे सब गाछ बढ़िया आइ फूल फल दऽ रहल अछि, लेकिन हिनकर कामनाक फलक एखन अंकुरो नहि फूटल अछि। बाबाजी गौरी से पुछलखिन कि ई बात सत्य कहैत अछि? गौरी उत्तर देलखिन, हँ, ई सत्य कहैत अछि। ताहि पर बाबाजी अपन निराशा प्रकट करैत विदा भेलाह जे हुनका होइत छलखिन जे गौरी गौरी कोनो पैघ कामनासँ एहन कठिन साधनामे लागल छथिन। गौरी हुनका जाइत देखलखिन तऽ हुनका रोकबाक प्रयास करैत पुछलखिन जे हमरासँ कोनो त्रुटि भए गेल अछि जे अहाँ एना निराश भए तमसायल जाइत अछि? बाबाजी कहलखिन, अहाँ हमर अपराध नहि कयलहुँ, अपन हानि कयलहुँ। हमरा पहिने अहाँ पर श्रद्धा भए गेल छल, मुदा अहाँक अभीष्ट बुझि घृणा भए गेल। अहाँ अशर्फी बेचि माटि कीनय चाहैत छी? हाथीक सवारी छोड़ि बड़द पर चढ़य चाहैत छी? सूर्यक प्रकाश छोड़ि भगजोगनीक इजोतमे रहय चाहैत अछि? कोठा सोफा त्यागि मरघटमे दिन-राति बिताबय चाहैत अछि? कतय सर्वसम्पन्न इन्द्रादि देवता आ कतय ओ भिखमंगा महादेव? अहाँक सन सुकुमारि आ परम सुन्दरी के ओहि बूढ़ भिखमंगा महादेव जोड़ी केहन लागत? अहाँक एहन चन्द्रमा सन मुख आ महादेवक दाढ़ी मूछ बला मुँह, अहाँक कमल सन आँखि आ हुनका त्रिनेत्र आँखि, अहाँक माथामे फूल बेनी आ ओ आ हुनका महादेव के माथा पर आ देहमे छाउर, अहाँक शरीरमे सोनाक गहना आ हुनका शरीरमे साँप लपेटल आ गर्दनिमे मुण्डक माला, अहाँ मंगलमयी आ ओ अमंगल, ओ तऽ महा अमंगल। अहाँ महाराज हिमालयके बेटी आ ओ ककर संतान छथि सेहो कोनो नहि जानैत अछि। धनिक तेहन छथि जे देह पर तऽ लत्ता मात्र नदारत। कन्याक लेल लोक बरमे जे जे गुण ताकैत अछि ताहिमे से एको गुण ओ भिखमंगा महादेवमे नहि छथिन। हुनकासँ विवाह कयलासँ अहाँक कोनो मनोरथ नहि पूरत। अहाँ पर महादेवके जे जे कनियो अनुराग रहथिन तऽ ओ कामदेवक एहन मृत्यु नहि देत। ओ हुनका नहि जरबथिन। ओ अहाँक योग्य वर कदापि नहि छथि। तऽ ई सुनि गौरी कहलथिन, महादेव निर्गुण ब्रह्म थिकाह जो अपन इच्छा अनुसार सगुण सेहो होइत छथि। ओहे ब्रह्माक रूप धारण कय संसारक सृष्टि करैत अछि। सभक आदि पुरुष उएह थिकाह। हुनकर बाप पुरुष के भए सकैत अछि? सभ विद्याक आदि उएह छथिन। हुनके श्वाससँ वेद बहरायल अछि। तखन ओ मूर्ख केना भए सकैत अछि? कोनो गरीब लोक हुनका मनसँ तपस्या पूजा करैत अछि तऽ ओ अनन्त धनिक भए जाइत अछि। हुनकर लीला अपरम्पार छनि। सुन्दरसँ सुन्दर आ कुरूपसँ कुरूप हुनके रूप छथिन। ओ कहियो अमंगलकारी नहि भए सकैत अछि। अहाँ अपने पापी छी तऽ अहाँ हुनकर रहस्य कोना बुझबै? अहाँक हम सत्कार कयलहुँ, अहाँसँ गप्प कयलहुँ, एकर हमरा प्रायश्चित करबाक पड़त। बाबाजी फेर किछु बाजय चाहल। गौरी अपना सखीसँ बाबाजीकेँ हटाय देबयके लेल कहलथिन। ओ कहलथिन जे फेर ई महादेवके निन्दा करथुन। वैद्यक निन्दा कयलासँ करयवलाके खाली पाप नहि होइत अछि, वरन् सुनिहारोके पाप लागैत अछि। ई कहि गौरी ओतयसँ तमसा कऽ विदा भए गेली। बाबाजी तुरन्त महादेवक रूप धए ठाढ़ भए गेली आ गौरीके बाट रोकि कहल, हे गौरी, हम अहाँक तपस्यासँ अत्यन्त प्रसन्न अछि। जे वरदान माँगब से माँगू। आइसँ हम अहाँक कीनल दास छी। गौरी लाज आओर आनन्दसँ काठ भए गेली। महादेव कहल, आब अहाँक वियोग हमरासँ सहल नहि जाइत अछि। कैलाश चलू, ओतहि विवाह करब। गौरी लाजे महादेवकेँ किछु नहि कहि सकली। ओ अपन सखी द्वारा कहबेलखिन, यदि अहाँ हिनका पर प्रसन्न छियनि तऽ अहाँ हिनकर एतबा अनुरोध मानि लियौन। एखन हिनका पिताक घर जयबाक अनुमति दियौन। अहाँ कोनो पैघ लोककेँ हिनका पिताक ओतय पठा कऽ हिनका संग विवाहक प्रस्ताव करियौन। विवाहक जे प्रचलित नियम अछि ताहि अनुसारे विवाह हो जाहिसँ हिनक पिताक गृहस्थाश्रम सफल होनि आ यश पसरनि। गौरीक बात मानि महादेव अन्तर्धान भए गेलाह। गौरी अपन पिताक घर अएलखिन आ हिमालय मैनाकेँ गौरीक सखी के मुख से सब बात सुनि प्रसन्नता भेलाह। ऋषि मुनि समाचार पाबैत हिमालय के ओतय अयलाह। आशा करती हूँ कि आपको यह कथा अच्छी लगी होगी।